कनिया घूमऽ लगल छै मार्केट, हम करै छी घर का काज। ओ कनिया घूमऽ लगल छै मार्केट, हम करै छी घर का काज। मियाँ बीबी मिलके आइ हलफ मचेबै, सैया छी हमर रंग बात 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 बात। गे गे के छा गे? हम छी फोफी। गे की काज छौ छौरी तू बाज, गे की काज छौ छौरी तू बाज। कनी दऽ दे न दही के जोरन, आ कनी दऽ दीहा सरसों के फोरन। नहीं है, नहीं है, चल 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 भौजी चल। कतऽ गेल छ? कतौ नहि देखाइ छ। आ गेल छ कतऽ भौजी हो? आज कहाँ देखाइ ह भौजी? गे की काज छौ छौरी तू बाज, हम छियै ने गे। गे की काज छौ छौरी तू बाज। कनी दऽ दे न दही के जोरन। गे हमरा दही कता से याद से जोरन तोरा दियौ? ओ घर में पाहुन सब आवे वाला है, माई कह के दही पौर के, ताहि दुआरे दऽ दे ना। होता कतौ ने कतौ रखने होबह तू। आ गे। कहै छ नहीं है। ये हे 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 ये। ओ। गाय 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 ओ। तू ओनाहिते तेरे बहाना लगबैत रहै छ। चल चल तू ही काल दऽ ना दही के एक जोरन। नंबर के लूही छौरी छात, एक नंबर के। आय, अंगना आबै है ओम्हर से ओम्हर, ओम्हर से ओम्हर, हर दिन ओम्हर से। भौजी कतऽ गेल हौ? नहि देखाइ है अंगना में। गाय चल गाय गाय। की भेला? लेकिन पूछल जे एहि सबमे हाथ जे तू लगबै छी से कथी ले? आय, ओ एक दही के लगबै थोपी छियै, लगतौ कि हमरा दही सो के जाऊ। जोरन चाही। बुझा बुझा बुझा, गाय चल गाय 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 गाय, घर से निकल, घर से निकल। की तोरा घर के हम खोट के लऽ जेबा की? लुही जका खोटि लुही खाटि के लऽ लुही जेबा। लुही लुही के ले रात रोने वाले। आय, कोनो काम है तऽ कह। आय देख रही, तोरा घर में बैठ के नहीं रहल जाय हौ। कैला घर में बैठल रहबे से नहीं हेतौ। ओ भैया, कोनो काम है कह। जा जुआन भा। कोनो दे काम दे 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 है दे देख देख, घर में घुस गेलै। ओ दही हे, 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 तक। गाय चल गाय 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 गाय, के कहलकौ तोरा घर घुसै ले? हाय, बिन पूछल जे घर घुस जाइ छी, तोरा एको रत्ती शरम नहि लागै हौ? कोनो काम हो कह न, कह दै छियै हो। देखो गे my, गे my हो। बुझल। बर बिछान के ना लोक रखे है के झाड़ बहार के रखे के ना के रखे? गे गे, हमरा जनैते है तनैते रहै दी। तू कथी अंगना लए? बाहर ला, हम का ई ई बुझल। बिछान सब झाड़ दै छियै। तू अंगना बाहर लगे ना काम ओरिया दै छियै तऽ तोरा खराब लगे ह। जा अंगना बाहर लगे। ये अंगना जे अंगने अंगने छिछियाल घुरे छी, जर जुआन भऽ गेला, बियाह शादी आब हेतो। अन्ना जे छिछियेबी तऽ हेतो बियाह शादी गे? कैला नहीं होते? हाँ। कैला नहीं होते? जरूर होते। बुझ अंगना बाहर लेना तो हम तभी सब ओरिया दै छियै। गे बिन पूछल तू कथी ले? हम तोरा नहीं कहै छौ दाई, तू हमरा छोड़ दे। तोरा नहीं कहै छौ हमरा बिछौना सब झाड़ि दे। कते गंदा रखने छौ टीवी सब के, my के माय। देखो तो भौजी के साड़ी सब ओने रखने छौ, मार मार के रखते गे से गे नहीं। गे, तोरा के कहौ बिना मतलब के काम के काम तो ओरिया दै छियै। तू अंगना बाहर लेना, चल चल अंगना बाहर, अंगना बाहर, अंगना बाहर, तब हम साड़ी के मार दै छियै। ए, लुही छड़ी, एको गो कोनो सामान हरेलो तकर बाद तोरा बता देबो। आइ हो। अरे तू घर में रह। हो, तोरा हम चोरनिया लगै छै? तो हमरा एना कहै छला चोरनिया लगै छै तऽ जाइ छियै हम। जा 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 जा, नहीं नहीं नहीं, नहीं खिसिएबो, नहीं खिसिएबो, नहीं खिसिएबो गे। ओ नहीं तऽ मजाक के लियो। एक तऽ घर के काम कऽ दै छौ, ऊपर से लोही लोही केने छा। बुझब तऽ बुझा अइ छौड़ी के हम झूठो के कहि दै छियै पीले। तोरा घर के कोनो सामान गायब होत तऽ तू हमरा कहबह कथी? हमरा कथी कहबह? ई साड़ी के हम मरबै, साड़ी के, साड़ी के कोनो मोड़ दह, मोड़ दह। अहे, कोनो काम करै छै साफ सुथरा करी है। हाँ, साफ सुथरा से। हाँ। साफ सुथरा से कर दै छै। आ इने ओने सोने छोड़ दिए कपड़ा लत्ता। नहीं नहीं, के माई गे माई, भौजी तो घर पर नहीं लगे। भौजी के हार है। हाँ, करते छियै। माई गे माई, के सेट कान में का। घर से निकलला कि नहीं? हाँ। कनी अंगना जो बाहर बेटा से ने भेलो आ घरे घुस गेला हुलसी। के माई गे माई, अते पैसा! बाप रे बो, कते पैसा रखने है के। तो दुआरे भौजी बुझा मार्केट घूमे लगा है पैसा लऽ कऽ ऐसे मौज करेला और पैसा छोड़ दे। गे चली गए। आय। है, सुनाई नहीं दे हौ तोरा? हाय। हाँ। की कर छी घर में गए? आय। निकल ले घर से। यहाँ बिछान झाड़े छलियै, देखो तो बा। चल निकल जल्दी, बात करै है। एक रात ई नहीं कहता भैया लाबा, हम बर्तन मिट दै छी। बर्तन तै काल में नहीं मिलता। कथी ला बड़बड़ाइ छ हौ? गे my गे गे। My हो, अते देखो त केना छ अथी गंदा के बिछान सब के। बेटा हे, हमर बड काम तू कऽ दै छै, कनि बर्तन धोइ देबे। धुइ दे ने कनि बर्तने। तोरा कहले कनि है हेल्प कर दे छे तो हम बर्तन तोहर नौकरानी बन के अब काम करे, घर के बर्तन तर्तन धो लगिया। आय हम जाय छियो, दही के जरूर हके त दा, हम जाय छी नहीं तो। जो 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 माथा नहीं नहीं देबा। भुका, जोरा माथा नहीं नहीं देबा। भुका, हमरा पास नहीं तो है कनि जोरा। सरसों दे फोरन ला। गे भौजी एतो त साँझ में तू अपन इहा भौजी से ल जइहा। ये ने जो सब त से। घर के काम काज माथा नहीं खो तू। ठीक है जा। भुका के तू रख दे छा, जे बात है भुका के रख दे छा। देखत त जइहा जइहा ई छौरी आबे है बजा दै है। आँय? बुझा अकरा चक्कर में अंगनो बाहर लू। एक नंबर के ई छौरी गप्पी है, एक नंबर के। जकरा अंगना जाए है तकरा माथा भुका के रख दे, माथा भुका के। आँय? बुझा एते काल में हम अपने अंगना घर सबका बाहर लेल रहितो। ई छौरी कहाँ से ने कहाँ से चलि जाए, कोनो काम धंधा नहीं करे देलक हमरा, कोनो काम धंधा नहीं। सुना ला रे। हाँ हाँ काका की बात? पटौन के पाए चाहिए। पटौन के पाई चाहिए? हाँ। डीजल में बुझै छी मंगनिया में चलै छै, डीजल मट्टी तेल से पेट्रोल छै से। तो एना कथी ला तुम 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 नहीं करिए रे, तू बुझै छौ भोग ले काप तऽ भोग ले भूलि जइए। अरे नहीं भूल लिया काका, नहीं भूल लिया। तू कथी ला एते कस कस के बाजै छौ? बाजै वला काम करै छी तू। अच्छा कते- बता, पटौनी के कते रुपया भेल कहा? 575। बुझा 575 रुपया में एते जोर से बाज भाग तू। तो बस में 1 रुपया ला लोग के अथी छै। कई है। किन कऽ के मंगनी चलै छै। हे, ट्रैक्टर वाला के तऽ उधारी रखने छै जोतबै। तू दुनिया रखले छी ट्रैक्टर वाला के, ओ सब राखिया बस। 4000 भऽ गेलै ट्रैक्टर वाला के जोत के। हाय, ओहि सब अखन नहि तक बनेलै। बेचारा उ सब आयल नहि हमरा एकोटा बात के ले। ओहि सब से नहि बहसिया हमरा, अखन पाइ चाही। अच्छा काका दै छै, दै छै। आब गहूमो दै छै। कटतो किछु दिन में। आइया दबा ना, दबा ना, तो तोरे पैसा रखने छी। आहो की कहै छ, 25,000 रुपया ग्रुप उठेलू हन आ रखने छै। कहलियै कि जकर जकर पैंच है कन, जकरा से पटौनी है ट्रैक्टर वाला आर के, एकरा आर के दै के या सबके हमरा दै के या ना, तो उ पैसा चला जल्दी। तू रुका, हम आबै छियै, बाजा नहि बेसी। तू तेहने छ। आँय तोरी बहिनी, आ तू का पैसा के भऽ गेलै? हाँ बुझ, तो कहलियै पैसा ओने के रखने छलियै ग्रुप में से उठा के, पैसा के लऽ के भागि गेलै। देखब तऽ हाँ बुझ, हो भगवान की भेलै हमरा घर में की नहि से नहि जान। बिलंती के पहरा लागि गेलै कि की? अनली रे, की भेलौ? की कहै जा कक्का, 25,000 रुपया ग्रुप उठा के रखने चलिए, 80 रुपया गेलिए खोजे ला तऽ मिलबे नहि केलै। उ सब नहि बुझै छै दुनिया, तो किछु हो बिला जाओ किछु हो, ओहि सब हमरा नहि मतलब। बुझल काका, अखन तू जा। हाँ। हम एतऽ तऽ जोगाड़ कऽ के पैसा तोरा हम दऽ देबऽ, लेकिन अखन आब की कहै छै, हमरा अपने डाका अखन जला दऽ गेल। देबही। भोर में डाका देबही। जला गेल। भोर में देबही। अरे दऽ देबऽ, जा ने, एखन माथा कतले भुकबै छ तू। माथा बिकबै वाला काम करै छी तू तऽ। नीचा में जाइ छौ, भोर में हमरा चाही। जा जा, 25,000 रुपया हमर बर्बाद भऽ गेल, बर्बाद भऽ गेल। अंगना में तऽ अखन तक कोई एबो नहि केलै, घरो कोई नहि गेलै। लेकिन लेकिन एगो छौरी आयल छल, फोफी आयल छलै अंगना, अपने आप हुल हुल कऽ के ओहि घर घुसि गेल। है कहीं उ तऽ पाइ लऽ के नहि भागि गेल हमर। रुक अखन तऽ बतबै छी ओहि छोरी के। लोग पैसा पैसा करे छै, हम पैसे पर ही सुते छी। कमाई कमाई कते पैसा, बाप रे बाप, अते ज्यादा पैसा भ गेलै। अब तो हमरा 2 महीना तक कतो चोरी करे के जरूरत नहीं। अते पैसा ने भ गेलै कि हम शिखर गुटखा बीड़ी सिगरेट सबटा कीन के राख लेबै आ साँझ के जे सब दिन जेबै हम बाजार पर तो अंडा चाउमीन बर्गर सबटा खेबै नाश्ता में। सब दिन का बाजार जेबै आ सबटा खेबै भर भर पेट का, भर भर पेट का, भर भर पेट का। कोई नहीं रोके वाला हमरा आ कोई नहीं टोके वाला हमरा। अते ज्यादा पैसा घर में छे गे? के गेलै? के गेलै? घर में कोई छे? के हैं? कहाँ के लगे? चल एलिया जागे छौड़ी जा, बिन मारे के तू नेपाल चुआबै लगला गे। आँय? कानून नहीं तो की करू, की करू? कानून नहीं तो हमर माय ने मर गेलै। माय मर गेलो गे? माय के तो देखलियो अखन जे बकरी चरबैत पार्टी में। ओ हाँ। तो हमर माय थोड़े ना, बाबू के माय ने मर गेलै। ओ भाई, बाबू के माय मरि गेलो? बाबू के माय आइ कोनो मरलो? हाँ, आइ तऽ कते साल भऽ गेलै तोरा बाबू के माय के मरला गई। ओ हम दादी दिया कहाँ कहै छियै? तब ककरा दिया कहै छै? हम अपन नानी दिया ने कहै छियै। हे, बेसी साथ दाढ़ नहि खेलल खेल, साथ दाढ़ नहि खेल। ओते बड़का लंबा रिश्ता के तू ओतऽ नेपाल छुबै छै? रिश्ता दूर के होय चाहे नजदीक के होय, रिश्ता तो रिश्ता है ना। तो हमरा कुहासा नहीं फाटत, छाती नहीं फाटत हमरा। छोड़, चुप चुप, बेसी बाजला तऽ फट्टा लऽ कऽ सोझे पीठी पर ओदारि देबो अखन के। बेसी बाज नहि। आइ हो। कहलियौ कि सुन ले पहिले। की? कहलियौ से 25,000 रुपैआ हमरा बिछौना पर राखल छलै, देखले हन तू? तोहर कह के मतलब कथी? हम यह सब करे जाइ छियै? हाँ, यह सब देखे ला जाइ छी तोरा घर में कि कत कथी रखल है, कत नहीं रखल है? आँय, अब हमरा से पूछे छ के मतलब, तोहर कह के मतलब कथी? हम चोर छियै? हे से दाइ। पूछले लगा। हे दाइ, अगर तू लेने चाह तऽ 25,000 रुपैआ हमरा दऽ दे। हम तोर पैसा किया लेबा? किया लेबा तोर पैसा हम? आँय, हम बड़ भिखारी है जो तोर पैसा तोर वाला जब हम? देख दाइ, ग्रुप उठा कऽ हम उ रुपैआ रखने चलहुँ। 30,000 ऋणिया महाजन ऐचा पैसा है के रुपैआ कहलो, ग्रुप में से 25,000 उठाब तऽ ऋणिया महाजन के सदा देब, ऐचा पैसा वाला के दऽ देब। ए सुन ना, पाइ दे ने पाइ। ओ काका, केहन छ तू? हो। केहन की छौ? केहन छ तो? कहलिए ना भोर में तोरा दऽ हमरा देबौ। तू आता आबि गेल। अरे जरूरत एला तऽ जा, अखन बात करे छ। कथी जा? इएह कही। इएह बात जा काटि के दे। हाँ, अपना घर जाके झगड़ा करेगा, हमरा घर नहीं करेगा। जा, चुप गे तू। कहलियो हाँ। 575 रुपैआ ला कते तू दौड़ बढ़ा करे छ, आ तब हमरा 25,000 साला के भेट नहीं रहल है। हमरा हमरा ये की कुआं हमरा आवे? ओतनिए पाइ बढ़िया बुझाइया तो दुनिया के। जा जा अखन, जा, बात करे है। आँय, ओना कऽ के कहि देलियै एकरा 575 रुपैआ भोर में पहुंचा देबा, आ दौड़ दौड़ के एता, दौड़ दौड़ के गे दाइ गे। अब की भेलो? जा ना तू। हाँ। गे, दऽ दे ना हमर रुपैआ। और तोहर पैसा हम नहीं लेते, बेसी दिमाग हमर खराब नहीं कर। बेसी बाज नहीं, नहीं तो एखन तो हम पुलिस के हम फोन करबा, पुलिस से पकड़ावा देबो। गे my, गे my, तू पुलिस के फोन करबा? हां, हे कह दे छो, कह दे कपड़ा उपड़ा खोल के फंसा देबो तोरे। गे गे, केहन लुही छ तू हो? आय। सच कहै छै। चोरनिया, चल रुक जा तू। त फंसा देबो तोरे हम। अखन का रुक तू, हमरा घर पर कोई नहीं चल चल, तू यहाँ एकेटा चल चला, आ जखन से तू गेला तखन से 100 रुपैआ हमर काल अरे आया। आ बताओ पुलिस के, हमहू अरे देखै छी कथी रुक जा। करते पुलिस हमर, हमहू देखै छी कथी करते पुलिस। हेलो। हेलो। दरोगा बाबू। हाँ, कहाँ से बोल रहे हैं? अरे चुनापुर से बोल रहे हैं सर। ओ, चुनापुर से बोल रहे हैं। कहे कि हमरा घर में डाका डला गया है। डाका डला गया है? हाँ। डाका कैसे डला गया है? ए, सोना चुरा लिया कि रुपया चुरा लिया? अरे अभी तक तो हमको 25,000 रुपया चुराया है, अब नहीं जान क्या क्या चुरा के भागा होगा, नहीं भागा होगा। थोड़ा जल्दी आइए। है, मुजरिमों ठीक है। पकड़ा गया है, कहीं जल्दी आइए। रखिए, मैं आ रहा हूँ। ठीक है, ठीक है। कि मैं, कि मैं ये तो सोच में पुलिस के फोन कर दलका। अगर पुलिस अइले कहूँ तो हम पकड़ा नहीं जाओ, पकड़ा नहीं जाओ। की करूँ, नहीं करूँ से नहीं जान की करूँ। गे चल गए। आय। गे, की कर छी? कथी? हम अपन बिछान झाड़े छी, गंदा रखो। आय, गंदा रखो अपन बिछान के। बिछान झाड़ा चाहे कुछ झाड़, सोहर दे मन से हमर रुपैया दे दे। मुजरिम कहाँ? सर मुजरिम। मुजरिम कहाँ है? सर, मुजरिम ये है, ये है। ये है मुजरिम? तुम हो मुजरिम? हाँ? लड़की फराक वाली को देख के तू पीछे पड़ गया। आज मैं तेरी वो हालत करूंगा कि मारते मारते मैं अपना बंदूक के जो है बट को खिया दूंगा। क्या समझ रहा, क्या समझ रहा है रे? लड़की को छेड़ता है अकेले में देख के। सर सर, पहले बात सुनिए ना। मार के पसीना गिरा दूंगा नीचा होके। छोड़ो अहाँ, पहले बात हमर पहले सुन लिया, तकर बाद कोनो बात करो। क्या बात है, क्या बात है? क्लियर बताओ, क्लियर बताओ, मच्छर से उसको धर लूंगा। ग्रुप में से 25,000 रुपया रिनिया महाजन के सदमे के चलते उठेने चलो, 80 रुपया ई चोरी हमरा घर पर गेला, चोरा लेलक। ये लड़की चुरा लिया 25,000 रुपया ग्रुप वाला? हाँ सर, मुजरिम हम ने, मुजरिम तो ई छौरी है। खामोश! पहली बार मैं देख रहा हूँ कि औरत एक नंबर का चोर निकला। फॉलो मी, इधर आ, इधर आओ। उधर क्या सर। उधर क्या कर रही है? सर, हैं? हम कहाँ चोरी के लिए हन? लड़का बोल रहा है। एक मिनट, कनी देखो तो हमर शकल सूरत के देखियो तो, अहाँ के देख के लगे कि हम चोरी कर सकै छियै? कनी देखियो तो, अपने से सोच के कहियो तो। वैसे मुंह तो- कान सुन या चल सुन वाला है। वैसे तो तुम ब्यूटीफुल लग रही हो। है ना? लेकिन चोरी जो किया है, ये बहुत बड़ा गलती किया है तुमने, बहुत बड़ा गलती किया है। चोरी का माल कहाँ है? चोरी का माल का जल्दी बताओ, जल्दी बताओ। चोरी के माल गोली मारू ना, हाँ, गोली मारू ना, हाँ, सोझे। चट्टर कहीं का, मैं गोली कैसे मारूंगा रे, कैसे मारूंगा? ऐं? गिन गुथ के सरकार हमको 6 का गोलियां दिया है, उसको भी मैं इस बंदूक में लोड करके नहीं रखता हूँ, झोरा में रख रख वो बिझा गया। बिझा गया। ऐं? अब तुमको कहने से छोड़ दे, आपातकालीन में छोड़ेंगे, आपातकालीन में, अभी नहीं। बजाओ, चोरी का माल सर, कहाँ? तो- चोरी का माल कहाँ है, जल्दी माल बताओ। नहीं, हम जा रहे हैं, काहे हमको परेशान कर रहे हो? मैं बीपी का पेशेंट हूँ। छापा, मेरा BP छापा। हाई हो जाता है। हाँ। हेलो मी। क्या हुआ? छापा दिया कुछ ना। नहीं है, कुछ नहीं है घर में सर, घर में कुछ नहीं है, क्या कर रहे हैं आप? हटिए, हटिए। नहीं है कुछ ना। अरे सामने से हट जाओ। काहे काहे हटे? अरे ये कार्टून का कौन चीज का है ये कार्टून को? अरे हट के रहो ना। इसमें हम ड्रेस न लाए थे। Shut up! क्या करते हैं? एक नंबर के लूही। हाँ, बुझाता मेरा ही पैसा गिर गया। ये यह पैसा, यह पैसा छला हमर, यह पाई हमर है। आप ही का पैसा हाँ है? हाँ। ये पैसा हमारे तो चेकर पैसा है। सर, राखू पैसा, राखू वहाँ। आपका पैसा है? हाँ सर। नहीं नहीं, हमारा पैसा है। जल्दी पकड़ो, जल्दी पकड़ो पैसा। ए लड़की, देखो, पूरा रह गई इधर। बस साइड कर दो इसको, तो पैसा नहीं तो मैं टेंशन। हाय! ज्यादा है ना। मजबूरी में गोली छोड़ देंगे, छोड़ देंगे मजबूरी में गोली। हाँ। इसमें गोली है ये नहीं, झोला में गोली है। ले आएंगे तो क्यों, वहां से ले आएंगे तो के। सर, पैसा तो पैसा, ई देखियो, हमार बहु वाला हार के चोरा लेलकै ई चोरी। ओ, ये हार आप ही के बहू के है? ई देखियो, नब के खरीद के आने चलिए, आ ई लुही चोरी कहाँ से ने कहाँ से हमरा बहु के चोरा के चले जे ज्ञान के। Nonsense, I hate you, don't touch me my darling sweetheart, okay, good night. I तुमने पैसा चोरी कर लिया, वो भी 25,000 रुपया गुरु बना, मैं छोड़ूंगा नहीं, मैं छोड़ूंगा नहीं। अगर एहि तरह के चल के यार तरह के काम करते तो सासुर में जाके कोना बसते ई चोरी? सासुर भी नहीं, अगर मैं इसको पकड़ के जेल के अंदर में बंद कर दूं, 3 छोड़ के भीतर में डाल दूं, तो इसका भविष्य, उसका क्या कहते हैं, करियर हमेशा के लिए खराब हो जाएगा, विवाह नहीं होगा और जिंदगी झंड पर जाएगा। उहे ना सर जी। इधर आ, इधर आओ, इधर ला आओ। पैसा जल्दी। किसने सिखाया तुमको चोरी का धंधा? तुम्हारा आपने। गार्जियन कहाँ है? आपने सिखाया। अगर गार्जियन कतऽ रहते, बकरी चरबै मैं सामाजिक सुरक्षा के लिए तैनात होकर हमेशा रहता हूँ कि कहाँ चोरी होता है, कहाँ डकैती होता है। बुझियो तो। गार्जियन कहाँ है तुम्हारा? अरे एकर गार्जियन बकरी चरबै परती में। बुझिए, हैं? गार्जियन बकरी चरा रहा है और लड़की डाका मार रहा है घर में घुस के। बुझियो तो। देखो, मैं तुम्हारे हुलिया को, तुम्हारे मासूमता को देखकर मैं माफ कर रहा हूँ कि आज दिन के बाद ऐसा काम नहीं करना, नहीं तो तुम्हारा करियर खराब हो जाएगा, बर्बाद हो जाएगी। अरे चुनाव विवाह पैसा सफल नहीं नहीं होगा और आठवां की परीक्षा भी ना नहीं दे तू पाएगी। केना छौ 575 रुपया लाओ। कन्ना की केने छियै करबै ना। जखन जखन दो बार आपका बार आबि जाइ पैसा छौ। चोरी हो ले गया रुपया क्या? ले, ले 500 रुपया धर जा। अरे ये कौन मर्दावा है, इसका पैसा चोरी हो गया? नहीं तो पटौन के है। पटौनी के 575 रुपया छलै। बुझिए। आ ताहि कारण देखियौ ने हमरा कते तंग केने यऽ। इसी समय आपको भी आना था। चलिए, चलिए। और रुपया हमर घूमबे करते, जल्दी दऽ दियौ जा। अर्जेंटी बात में घुस जाता है बीच में। सर। बाद में ले सकता था ना, हैं? सर, हमर रुपया तऽ मिल गेलै, अब हम जाओ। आप जाइए, जाइए, जाइए आप। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद सर, बहुत बहुत धन्यवाद। तुम भी जाओ, तुम भी जाओ। हम जाए? अभी तुमको पढ़ने का उम्र है, 8वां के परीक्षा अच्छा जाकर दो, ताकि पास करोगी तो आगे बढ़ेगा और तुम्हारा भविष्य चमके चमकेगा। हम 8वां पास हो चुके हैं, 9वां में है। वही 9वां में लिखा लेना। ठीक है? लिखाया हुआ है। लेकिन चोरी वाला काम मत करना। ठीक है। माफ कर दिए हैं। नहीं करेंगे। देख लिए सब्सक्राइबर बाबू, देख लिए कैसा कैसा धिया पुता होता है चोर बदमाश सब। मैं बाप बकरी चरा रहा है और बच्ची को छोड़ देता है डकैती करने के लिए। ऐसा काम करना चाहिए कहिए था। हमेशा गार्जियन को बच्चा के पीछे ध्यान रखना चाहिए कि मेरे बच्चा क्या कर रहे हैं, क्या नहीं कर रहे हैं, पढ़ रहे हैं कि लिख रहे हैं, अच्छा काम कर रहे हैं कि गलत काम कर रहे हैं। हमेशा उसके पीछे लगना चाहिए, तब ये बच्चा का भविष्य आगे की ओर जाता है और विकास करता है। नहीं तो हमेशा बदमाशी ही करता रहेगा, वो हमेशा बदमाश ही बनकर रहेगा। इसलिए आप लोग सचेत रहिए, सुरक्षित रहिए और अपने बच्चे पर ध्यान दीजिए।